सब, चलू सुनै छी दादी नानी के खिस्सा। खिस्सा कहै खिस्सनी सुनू भाइ बौआ, खेल कूद छोड़ि कऽ अबै जा बौआ, अबै जा बौआ। हेलो बौआ सब, आइसँ अहाँ सब लए जातक कथाके खिस्सा सब अनलहुँ हेँ। तऽ आइ जातक कथामे अपना सब पहिल खिस्सा सुनबै। बहुत बढ़िआँ खिस्सा छै। एहन गाछ जे बजै छै, बाजैवला गाछ, से अपना सब सुनबै। तऽ चलू भाइ, देखू एहि खिस्सामे गाछ केना बजै छै। एक बेर एकटा बहुत घना जङ्गल छलैए। ओहि जङ्गलमे एकटा हरिण रहै छलैए। हरिणके हिरण सेहो कहै छै हिन्दीमे, मृग सेहो कहै छै, आर ओकरा डियर सेहो कहै छै, आओर एंटीलोप सेहो कहै छै। तऽ हिरणके कतेक नाम छै, लेकिन अपना सब बोलचालमे ओकरा हरिण कहबै, ठीक अछि? तऽ एकटा हरिण छलए। ओ हमेशा जङ्गलमे खेनाइ लए इम्हर उम्हर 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 तकैत रहै छलैए। ओ एकटा गाछ देखलकै जाहिमे बहुत मधुर मधुर फल सब लटकल रहै। ओ ऊपर एना मूड़ी करैत रहै छलैए आ तकै छलैए कि कखन ओहिमे से एकटा फल टपसँ नीचाँ खसतै। ओ फेर मूड़ी ऊपर कऽ कऽ आ वेट करैत रहै छलैए कि कखन एहिमे सँ गाछमे सँ फल नीचाँ खसत, आर ओ बड़ा चावसँ फेर ओकरा खाइ छलए एकदम मोन लगा कऽ। ओ सब दिन इएह करै छलए, ओहि गाछके नीचाँ ठाढ़ भऽ जाइ छलैए, वेट करैत रहै छलैए, फल खसै छलैए, ओ अपन खा कऽ पेट भरि लै छलए। एक बेर ओहि जङ्गलमे एकटा शिकारी एलै। शिकारी के होइ छै? जे जङ्गलमे पक्षीके, जानवरके शिकार करै छै, तकरा कहै छै शिकारी। तऽ आब तऽ एना शिकारी नहि शिकार कऽ सकै छै, नहि तऽ ओकरा सरकार पकड़ि लेतै, किएकि जङ्गलमे तऽ भाइ जानवरो सबके रहैके हक छै ने, चिड़ियो सबके रहैके अधिकार छै। तैँ आब एना शिकारी केओ जे करतनि, हुनका पुलिस पकड़ि कऽ लऽ जेतनि। लेकिन पहिले एना नहि होइ छलैए। पहिले शिकारी सब अबै छलैए आ शिकार करै छलैए। तऽ ओहिमे शिकारी देखलकै, ई हिरण सब दिन अबैए, जे फल भेटैए से अपन ई खाइए। ओ की केलक, एकटा रस्सीके से ओ फन्दा जकाँ बनेलक आर ओहि गाछपर, जे ओहिमे खूब रास गाछपर अथी रहै, फल सब रहै, ओहिमे ओ लटका देलकै आ सोचलक कि जखन ओ हिरण खाइ लए आयत ने ओ फल चुनै लेल, ओ जहिना खेतै कि ओहि रस्सीके फन्दामे फँसि जायत, बस ओ हिरणके हम पकड़ि कऽ शिकार कऽ लेबनि आ हम अपने गाछपर बैसल रहब। तऽ एक दिन देखलकै कि ओ शिकारी जहिना सब दिन ओ हिरण अबै छलैए एनाहिए आयल, ओ अपन फलके एनाहिए खाए लागल। बस ओ फटाफट की केलक, गाछपर चढ़ि गेल आरो रस्सीके एकटा फलपर खसा देलकै आर ओ गाछपर जाकऽ बैसि गेल। ओहि दिन फेर ओ एनाहिए आयल हिरण, अपन फेवरेट जे ओकर अथी गाछ रहै, ओकर पसन्दीदा गाछ छलैए, तऽ ओ तऽ आबि गेल अपन खाइ लेल। लेकिन अहाँके सबके पता अइ, हिरण बहुत शार्प होइ छै, बहुत केयरफुल। ओकर कान एकदम चौकन्ना रहै छै। ओ अगल बगल पूरा अपन शिकारी सबके तकैत रहै छै। ओ एना नहि कि कतहु चलि जायत आ कतहु बैसि जायत। ओ सब हवामे सेहो सूँघि लै छै कि केओ अछि तऽ नहि, पूरा चेक करै छै। लेकिन ओ जे छै से ओ ने रस्सीके देखलकै आ ने ओ शिकारी। तऽ एक दिन ओ जे हिरण रहै से आयल अपन ओ अपन गाछके नीचाँ फेरसँ फल खाइ लेल। लेकिन ओ जे हिरण रहै ने, ओ बहुत केयरफुल छलैए। यानि केयरफुल मने अहाँ कतहु जाइ छी, कतहु अबै छी, तऽ ध्यान हमेशा अगल बगल रहै छलैए। ओ हमेशा चारू बगल तकैत रहै छलै। जेना अहाँसभ कखनो मम्मी पापा सङ्गे रोड क्रॉस करै छी तऽ केयरफुल रहै छियै ने, अगल बगल देखै छियै कोनो अबै तऽ नहि छै। कोनो काज करै छी तऽ केयरफुल हमेशा रहैके चाही, अगल बगल चेक कऽ कऽ कि कोनो पानि तऽ नहि खसल अइ, कोनो गन्दा तऽ नहि छै। एनाहिए ओ हिरण जे रहै से बहुत केयरफुल छलैए। ओ हमेशा अपन चारू बगल ताकि लै छलैए आर एना कऽ कऽ ओ हवामे सूँघि लै छलैए। लेकिन ओ ना तऽ कोनो रस्सी देखलकै आ ना तऽ कोनो शिकारीके देखलकै। लेकिन ओ बड़ा आश्चर्यचकित रहै, मतलब सरप्राइज रहै ओ हिरण, कियाकि जतेक फल रहै गाछपर ओ सभटा नीचाँ खसि पड़ल रहै आर एकोटा गाछ एकोटा फलके कोनो आर जानवर खेने नहि रहै। न तऽ कोनो गिलहरी न कोनो चिड़िया, एहन तऽ भऽ नहि सकै छलैए, कियाकि गाछपर जे फल रहै छै ओकरा कोनो ने कोनो गिलहरी या चिड़िया तऽ खाइए लै छै। से ई सोचऽ लागल हिरण कि ई सभटा सौँसे सौँसे फल केना नीचाँ खसल अइ आर एकोटा फलके केओ जानवर खेबो नहि केने अइ। ई कहलकै किछु तऽ गड़बड़ अछि। ई ई ओतऽ बाट ताकऽ लागल। तखने अचानकसँ ओ देखलकै कि एकटा फल नीचाँ ओकरा दिस खसि रहल छै। देखलकै ऊपरसँ एकटा फल फेर नीचाँ खसल। ओ शिकारी जे रहै ने, ओ की केने रहए, ओ गाछके भीतरमे अथी जे ओकर शाखा सब होइ छै ताहिमे नुका गेल रहए। आर ओ बहुत बेसी जे रहै से इम्पेशेन्ट भऽ गेल रहै, मतलब आब ओकरा धैर्य नहि रहै छलैए। ओकरा होइ छलै कखन हिरणके हम फँसा ली, तैँ ओ फटाकसँ एकटा फल आओर खसा देलकै। ओ सोचलक कि हम जे फल खसा देबै ने तऽ हिरण जे छै से ओ फल फटाकसँ खा लेत आर हमर ई रस्सीवला फन्दामे फँसि जायत। तैँ ओ एकटा फल दूटा फल खसबऽ लागल। हिरण बुझि गेल कि गाछ अपनेसँ ई फल नहि खसा रहल अइ, केओ गाछके भीतर नुकायल अइ जे अपनेसँ फल खसा रहल अइ। किएकि जखन अपनेसँ फल खसै छै गाछसँ तऽ ओ केना खसै छै, एकदम स्ट्रेट नीचाँ। जेना देखबै ने गाछमे सँ फल खसत तऽ ओ नाचि कऽ नहि खसै छै, ओ एकदम गाछमे सँ टपाकसँ नीचाँ ठपसँ खसै छै। लेकिन केओ गाछमे सँ तोड़ि कऽ खसायत तऽ ओ की होइ छै, ओ कनि टेढ़ जाइ छै फल। से ओ गैस केलकै, अरे ई केओ फेक रहल अइ ओहिमेसँ। ओ चुपचाप देखलकै कि के छै, आँखिके इशारासँ ओ देख लेलकै कि शिकारी जे रहै से ओहि गाछमे नुकायल अइ। कहलकै अच्छा, ई हमरा दिस फल सब फ्रूट सब फेक रहल अछि। हिरण कहलक चलू कनि हिनका मजा चखाबै छी, कनिक तऽ मजा लऽ ली, ई बहुत देर ऊपरमे बैसल छथि। तऽ फेर कनि देर सोचि लेलक हिरण आ ओकर बाद अपन गाछके कहै छै, गाछ मने ट्री, पेड़, कहलकै डियर ट्री यानि प्रिय गाछ। ओ गाछके बजबै छलैए, अहाँ कतेक नीक छी, अहाँ कतेक दयालु छी कि अहाँ हमरा एतेक रास फल देलहुँ। लेकिन हमरा पता अछि कि अहाँ जखन फल दै छी ओ तऽ सीधा स्ट्रेट खसै छै, लेकिन आब अहाँ अपन आदत बदलि लेलहुँ हेँ, आब अहाँ फलके घुमा घुमा कऽ फेकै छी। तऽ हम सोचलहुँ हमहूँ अपन आदत बदलि ली, आब हम दोसर गाछपर जाइ छी, आब हम अहाँके फल नहि खायब, बाय बाय। आब ओ जे शिकारी रहै ओकरा तामस चढ़ऽ लगलै। ओ कहलकै रुकि जाओ हिरण, हम एक दिन तोरा पकड़ि कऽ रहबो, तू बहुत चालाक बनि गेलै हेँ। हिरण अपन हँसैत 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 ओतऽसँ भागिए गेल आओर कहलकै हम अहाँके बुद्धिमत्ता देख लेलहुँ, अहाँ कतेक बुद्धिमान छी। अहाँके की लगैए कि अहाँ हमरा एहन जे जानवर सब छै, निर्दोष जानवर, निर्दोष मने जे कोनो गलती नहि केने छै, कोनो गलत काज नहि केने छै, ओकरा अहाँ फँसा लेब? हमरा एहन निर्दोष जानवर सबके? फेर ओकरा कहलकै ई बहुत बड़का बात छै कि हमसब सब जानवर एहि जङ्गलमे मिलजुलि कऽ रहै छी, लेकिन अहाँ सब आदमी सब आबिकऽ एनाहिए काज करै छी। अहाँ सब मिलजुलि कऽ नहि रहै छी, अहाँ सब लड़ैत रहै छी। देखलहुँ अहाँ हमरोमे आबिकऽ लड़ाइ करऽ लगलहुँ। अहाँ आदमी सबके हमरा सबसँ जानवर सबसँ सीखैके चाहिए। आर ई कहैत ओ भागल लंक लगा कऽ ओतऽसँ हिरण, आ ताबे तक भागैत रहल जाबे तक ओ एकदम ओ जे घना जङ्गल रहै ताहिमे ओ गायब नहि भऽ गेल। शिकारी अपन हाथ मलैत रहि गेल। इम्पेशेंट छलाह है। अनेरके ओ हिरणके अपन फँसबै छलाह है, बेचारा ओ तऽ किछु नहि केने रहै। तऽ केहन लागल खिस्सा? ई खिस्सासँ अपना सबके ई सीख भेटल कि एक तऽ कोनो निर्दोष आदमी, निर्दोष जानवर, निर्दोष मने जकर कोनो गलती नहि होइ, ओकरा तंग नहि करैके चाही। आ दोसर, हिरणसँ अपना सबके ई सीख लेबाक चाही कि कखनो कतहु जाइ हमेशा केयरफुल रही। देखलियै, ओ जैं केयरफुल रहै, दिमाग लड़ैके, गाछसँ तऽ फल जे छै से स्ट्रेट खसै छै, गाछसँ फल स्ट्रेट खसै छै, लेकिन ई तऽ टेढ़ खसलै, किया खसलै? ई सब कतहु अहाँ सब जाइ छी तऽ हमेशा अपन दिमाग लड़ाउ। एहिसँ की हैत? कोनो बड़का मुसीबतसँ बचि सकै छी। तऽ केहन लागल ई खिस्सा? नीक लागल तऽ बजाउ ताली। आर खिस्सा के अंत में हम एकटा पूछब सवाल। गाछ के ऊपर में के बैसल रहे? सवाल एक बेर फेर, गाछ के ऊपर के बैसल रहे? अहाँ सब अपन सवालक जवाब हमरा पॉडकास्ट में जे नीचा सवाल अइ, अपन नाम संगे, जगह के नाम संगे हमरा जरूर पठा देब। नहि तऽ nenabutru@gmail.com पर पठा सकै छी। अहाँ सब रिकॉर्ड कऽ कऽ हमरा मैसेंजर पर, फेसबुक के मैसेंजर पर सेहो पठा सकै छी। आ नहि तऽ यूट्यूबके कम्युनिटी सेक्शनमे जा कऽ ओतहो अहाँ सब पठा सकै छी अपन नाम संगे। ठीक अछि? तऽ अहाँ सबके हम जवाबक बाट ताकब। जरूर सौम्या मौसीके अहाँ सब जवाब पठायब। आब हम चलै छी। फेर अगला बेर एकटा नव खिस्सा लऽ कऽ आयब। ताबत हमरा दिअ, ताबत हम जाइ छी। बाय बाय, टेक केयर।